अहाँ बेरोजगार बैसै छी तऽ हमरा जे बड़ा माया लगै है जे दामाद जे हमर बेरोजगार बैसतै तऽ हमर नाती नातनी की खेतै का हमर बेटी की खेतै आँय कियाकि अहाँके जे तरकारीके बिजनेस जे कऽ देलियै सेहो अहाँ बुरा देलियै समोसाके जे दोकान खोलि देलियै ओहो अहाँ बुरा देलियै किराना दोकान जे खोलि देलियै अहाँ ओहो बुरा देलियै आब ई चौथा अहाँके जे है केकके जे ई काउंटर खोलि देलियै हन बुझलियै बाबूजी हाँ। हमरा पर विश्वास रखू ई वाला बिजनेस जे है ना नहीं बुरेबे कियाकि ठंडी में जे केक के बिक्री ज्यादा होय अंडा आ केक दूटा के बिक्री ज्यादा होय ठंडी में तें दुआरे रे दूटा पैसा होते तब ने अहाँके परिवार बढ़िया जकाँ खायत पियत आँय आ सुख से रहत से बात तऽ ठीके कहै छी कर्जा उठा के तब अहाँके ई ठेला वाला जे धंधा चालू कऽ देलियन बाबूजी केक के। अहाँ कते नीक छी हमरा बारे में कते सोचै छै यहाँ ना सोचबै एहन नहि। ससुर भगवान सबके दिया सबके दिया एहन ससुर जे दामाद के बारे में एते सोचै छी अहाँ किया सोचबै लेकिन लेभा अहूँके कहै छी का ई दोकान अहाँ नहि बुरेबै बुझलियै कियाकि 10 रुपैए सूदी पर रुपैआ उठा कऽ तब आगे धंधा खोलि देली हन अच्छा बुझलियै? टेंशन नहीं लिया बुझलिए बाबूजी एकदम दिन दुगुना रात चौगुना हम कऽ देबै आ। दिन रात मेहनत कऽ कऽ बुझलियै ने कोन चीज केना बेचे के से से कहाँ कहलिए हमरा कोन 10 रुपया वाला है कोन 20 रुपया वाला हम समझा दिया ना बुझियौ आओ बुझियौ आँय। रे इधर अहाँके जे है ई लॉलीपॉप जे देखै छै इधर हाँ गांजा वाला गांजा वाला ई वाला हाँ एकरा यहाँ जे सीधे 10 रुपया में देबै 10 रुपया में ई बेचबै हाँ आ ई वाला केक आ ई वाला यहाँ के जे ललका है गुलाबी वाला 5 रुपये एकटा भेलै बुझलियै हाँ। उधर भेलै 10 रुपया वाला व्हाइट क्रीम वाला आ चॉकलेट वाला आ चॉकलेट वाला भेलै अहाँके जे 15 रुपये अच्छा ठीक है ओहि हिसाब से बिक्री करब सबटा हम बेच देबै अहाँ टेंशन नहीं लिया हलिया हाँ। ई ई कथी ला दै छियै? जते रुपैआ होतै सब पर्स में राखब आ एहिमे? साँझ के हम हिसाब फेर अहाँके मांगब हम जे अच्छा, कते ठीक है। पाइ कमाइ भेलै अहाँके ओकर टेंशन अहाँ नहीं लिया ठीक है हाँ, हाँ। जा जाओ प्रणाम कऽ के विदा हो पहिले ठीक अरे हमरा प्रणाम करू ना ओ अहाँ के प्रणाम करू के दोकान शुभ शुभ के चलत ठीक है बाबूजी आशीर्वाद दियौ खुशी रहू 1 से 21 होते अहाँके दोकान के ठीक। 1 से 21 होते ठीक है जा जा चल आबे जा जाओ आबे जा जाओ अहाँ के गांव में अहाँ के शहर में मगला केक वाला आबि गेल केक खाइ जा जाओ ठंडी के दुश्मन ठंडी के दुश्मन केक खाइ जा जाओ आबे जा जाओ आबे जा जाओ जा जाओ केक वाला हाँ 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 ये केना दै छै केक कोन केक लेबै गुलाबी वाला लेबै कि उजरा लेबै अरे क्रीम वाला लेबै हमरा गुलाबी वाला दे दिए ना गुलाबी वाला गई माय गई माय पाहुना है या सरोजनी जी अहाँ ये कते दिन पर मिलियै यौ की कहै छी तीन तीन टा बिजनेस केलिए लेकिन सबटा तीनों बिजनेस बुरि गेलै तऽ बाबू चौथा बिजनेस खोलि देलकै हन बढ़िया कहली जे खोल लेलियै अभी जा ठर के मार बिकायत केक ताहि दुआरे ना कहलियै, कहलियै कुमर ठंडा में ज्यादा- ठंडा में जे है अंडा चाहे केक के बिक्री ज्यादा चले बढ़िया है के ताहि घरे दुआरे। बैठल से नीक है ना कहलो की की कहू ना फुलमतिया दाई के समाचार कहू ना सब ठीक है सब ठीक है हाँ हाँ अहाँ ठीक छी त बियाह में हम यहाँ के दही चूड़ा खेने रही से ध्यान से तऽ हमरा याद है मरवा पर और छनर केने रही आ दही गाल में लगा देने रही बाप रे बड़ा मजा आबै छै हम तऽ अहाँके सरोजनी छियै ना से तऽ छेबे छियै सरोजनी छेबे केना दै छियै छियै दियौ एगो दियौ कोन वाला लेबै कहियो ने खाली ई वाला गुलाबी वाला दे हम गुलाबी छै तऽ गुलाबी वाला नहि खेबै यौ अच्छा। हाँ? गुलाबिये वाला लेबै ना हाँ गुलाबी अपना हाथ से खिया दू अहाँके खाओ अरे खाओ प्रेम से उम, लिअ 10 रुपया भेलै 10 रुपया 10 रुपया लाओ 10 रुपया 10 रुपया जल्दी आइयो लाओ। पाहुन। कियाकि बहनी पहर के समय है कर बुझलियै भोरे भोरे अहें से बहनी करै छियै केहन बात करै छियै आँय? अहाँ केहन हमरा तऽ हमर नाम दोषी भेलियै आँय? आ हम अहाँके सरोजनी भेल तऽ सरोजनियो से पैसा लेबै जा जा केहन बात देखियौ बिजनेस में सार सरोजनी नहीं देखल जाय है इहे द्वारा हमर तीन टा बिजनेस बुझि गेल ससुराल में जे जे बिजनेस खोले छी कोई कोई साली लागब कोई कोई ससुर लागब कोई कोई सार लागब कोई कोई सरोजनी लागब आ उधारिये में हमर बिजनेस चौपट भऽ जाइ है तैं दुआरे दिया 10 रुपया दियौ सुनू ने कहै छी तऽ अहाँ पैसा लेबे टा करबै लेबै ने अच्छा 2 दिन के बाद लेब देखियौ, 2 दिन के बाद ले लेब तऽ हम तऽ जाइ छी ये सरोजनी देखियौ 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 चलि गेल बुढ़ता खाता में लिख दियै सुबह सुबह बहनी हमरा खराब कर देलकै। आँय? इहे दुआरे साल के हम ससुराल में बिजनेस नहीं करै छी आँय? इहे दुआरे हम ससुराल में कोनो चीज के बिजनेस नहीं करै छी आबे जा जाओ आबे जा जाओ ठंडी के दुश्मन ठंडी के दुश्मन के खा जायो के खावा गरमायल रहू पिपिहियो गिर गेलै नीचा में पिपिहियो गिर गेलै ला चल चल बसंती चल केक खाते चल चल बसंती चल हाँ हाँ जा जीजाजी अहाँ भुटिया साली ये गोर लागै छी यौ। निके रहू निके रहू बाप रे बाप आइए से घर से चल एलियै हँ यौ चलि एलियै कहिया एलियै ये काल्हि खुनमा एलियै फेर काल्हि चलि जेबै बुझियो बुझियो एकर फोनो नहि करै छी भूलि गेली हमरा जीजाजी अहाँके नम्बरे हमरा मोबाइल में से डिलीट हाँ ये कैला ने यार भतार के नंबर रहत कि जीजा के थोड़ी नंबर रहत आब यार भतार के कहाँ रखै छै आब तऽ घर वाला जन रहै छै से बात तऽ ठीके कहै छी कहू ना की बात केक खाय ला एलियै यौ केक खाय लेलियै हाँ। कोन केक केक खेबै इधर आउ, इधर आउ इधर आउ पसंद करू पसंद करू हनी आउ कोन केक खेबै ए केक लेबही बाजू बाजू अरे ई वाला दे दियौ ई वाला लेबै गुलाबी वाला गुलाबी वाला अच्छा ठीक ठीक है गुलाबी वाला दै छी अहाँके लिया लिया अपना हाथ से खिया दै छी अहाँके एन्नी आउ ने ये से तऽ अहाँके दिन राति खिएबे करे कम से कम जीजो के हाथ से तऽ खा लिया हाँ, बढ़िया से करम काटू नहीं लिया ला 10 रुपया दियो 10 रुपया दियो जल्दी लो यो जीजाजी एते दिन के बाद अहाँ से मिल लिअ ना अहाँ सालियो से लोग पैसा लै है जा जा केहन बात कहै छी ये हमर बिजनेस है कन केना केना कऽ के ससुर हमरा 10 रुपया ब्याज पर रुपया उठा के तब जाके खोलि देलक हन केक के दोकान अहाँ हमर जीजा छी हम अहाँके साली छी साली में जीजा के कोई पैसा नहीं लै जा जा है है केहन बात करै छी ये साली जी ये भुटिया साली बाप रे बाप केकर मुंह देख के अपने खाली उधारिये उधारी हमरा लागि रहल है सब बुरता खाता में जा रहल है ससुर जे हमरा से पूछते तऽ ओकरा हम की जवाब देबै हमरा कुछ समझ में नहीं आवे एना कुछ घुमाइए लै छी घुमा लै छी आ जाइ छी हम घर एना एहन बिजनेस करब तऽ बुड़ि जायत बुड़ि जायत हमर बहुत टाइम भऽ गेलै जा कऽ देखै छियै लेमहान के केक बिकलै कि नहि बिकलै आय कियाकि चौथा धंधा खोलि देलियै हन चौथा धंधा कमेतै तऽ तरक्की करतै घर परिवार बढ़िआँ जकाँ चलेतै ओ सीटी इधरे मारि रहलै हन बुझाइ इधरे है का। ओ लेमहान रुको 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 नाम बाबूजी अरे बिक गेल सब सामान ए बिजनेस तऽ एकदम दनदना के चलि रहल है धंधा बुझियो दंदना का खूब बिकाइ देखियो ने हे भगवान भगवती कहते जे बढ़िया जगह यहाँ पे आधा दंदना से का बेसी चले। बुझियो कार्टून खाली भऽ गेलै देखियो आधा से बेसी खाली भऽ गेलै देखै छियै आब कमे बचल है कमे बचल है। कमे बचल है देखियो पूरा खाली भऽ गेलै कहियो भगवान भगवती के कि बढ़िया जगह वो धंधा दंदना का चले चलि रहल है खाली हिनकर आशीर्वाद रहते तऽ चलबे करते खाली आशीर्वाद हमरा दैत रहू बुझलियै हमर हमरा जे झुक के यहाँ प्रणाम के लिए तकर परिणाम बुझियो बढ़िया सही कमेल- बात कहै छै बाबूजी। हाँ। कते पैसा कमेलियै ओ सब जे हिसाब हमरा दिया हिसाब दिया आ हिसाब दऽ कऽ हम जे पैसा के जाकऽ हम पेटी में रखि देबै चपोति कऽ बुझलियै फेर अहाँके हाँ हाँ आइ जे कमेलियै से सब पाइ लाउ ने निकालि कऽ बाबूजी पैसा कहाँ कमेलियै एकोटा जेनी से गुजरिए तेनी से कहे लोग सब जे हम सार लागब जेनी जाइए तेनी को हम सरोजनी लागब कोई कोई साड़ी लागब सब उधारिये उधारी में सबटा बिक गेलै यानी सारी सरोजनी खिया देलियै हाँ आब की करे ससुराल में बिजनेस करबै तऽ आब की कर लाजे पक्षे मांगू ने बाप रे। मांगबै केना यौ दिमाग नहीं है यहाँ के आय ऐसे पहले क्या गो दुकान हाथ चौपट कर देलियै उधारी दऽ दऽ कऽ आय ई चौथा धंधा यहाँ खोलि देलियै सेहो उधारी में दऽ देलियै आय की करिए नहीं देबै तऽ फेर सार सजनी सब मन में हे दुख भऽ जेतै ने। भगवान रे यारो गाँव नहीं देखल है यहाँ के अपने ससुराल में यहाँ घुरिया रहल छी का अतः ससुराल में तो दुनिया के यहाँ के सालिये सरोजनी सब भेटल आ कह जीजा जीजा दिया तो ओकरा से पाइ लेबै तऽ ओ तऽ नहिए देता अहाँके ओहे ना कोई नहीं देलकै सुबह से एको रुपया के मोहनियो नहीं भेलै आ सब उधारी उधारी में चलि गेलै 20 बार मना केली कि जे गाँव दऽ कऽ नहीं जाउ अहाँ शॉर्टकट रास्ता में निकलती गलिए गलिए आ दोसरा गाँव में जाके बेचती तऽ नगद आबैत की ने पैसा बाबूजी हम तऽ कहै छियै धंधा छोड़ि दे हमरा अंडा के दुकान खोलि दिया अहाँके कोन धंधा नहीं खोलब अहाँ सब धंधा के चौपट कऽ दै छियै का बुझलियै जा केहन बात कहै छियै जाउ बाबूजी जाउ अहाँ दूर भऽ कऽ रहब जाउ। ई कोन बात भेलै अहाँके अपना हिसाब से हम चारि पाँच गो धंधा खोज देलियै अहाँ कोनो धंधा सक्सेसफुल नहि भेलै बुझलियै ताहि दुआरे आब लेबर बनि कऽ अहाँ काज करू ईटा उठाउ पत्थर उठाउ तगारी उठाउ उएहमे कमाउ हे बाबूजी हमरा बुते नहि हेतै जा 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 नहि नहि हम नहि तोरा हे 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 हे। बहुते भऽ गेलै देखियौ देखियौ बाबूजी ओना नहि करियौ फेर अहाँके नाति नाति नातनी सब भुखले रहि जायत फेर ओ केना खेतै का? भूख मरा चाहे कुछो मरा, हम रिक्स नहि छी का। जिंदगी भर के रिश्ता हम अहाँके लू। आँय, बियाह शादी भऽ गेलै, बेटी हम दऽ देलहुँ अहाँके, अपना घर पर रखियौ, ओकरा खियैयौ पियैयौ आ ओकरा जे देख रेख करियौ। जाओ जाओ, आइ से हमरा अहाँके रिश्ता खत्म भऽ हे गेल। अंडा के धंधा खोल दिया ना, केक ना उधारी में चल गेलै, अंडा नहीं देब उधारी। अरे यहाँ के 500 रुपया हमने दे उधारी डलिए, आज जा दुकान चौपट कर डलिया जा। बाप रे बाप, कथी कहे न मनमा कहीं के। आय अते दिन से ओ गरिया देना ससुराल में जे ससुर हमरा मदद करत का, आय आ सब धंधा चौपट कर देलक। ई बुझ जाऊ का गाँव में जाए ससुराल में सबके बांट दे उधारे, तें दुआरे दोकान चौपट भऽ जाइ, चौपट भऽ जाइ है। आय हैया नाती हैया एगो जाइ छै यहाँ वापस कऽ दै छै। की करबै, माथा पर के बोझ रखै लए चाही, रखब तऽ अपन हम हमरे वजन भऽ जायत, माथा पर हमरे वजन भऽ जायत। आय तेहन तेहन लोक होइ है, की कहै छी, की कहै छी। दर्शक बंधु देखलियै अपने सब हमर लम्हान के कते ससुर में मदद करतै, कते करतै मदद। आय 1 महीना भेलै, 2 महीना भेलै, आ किछु जिंदगी भरि ओकर जे है ठीक कहले नहीं का। आय एना नहीं करबाक चाही। बेटी विवाह लोग किया करे जे बेटी सुख से रहे, सासुर में रहत सुख से खायत पियत। आय आ से देखियौ जान के जपाल बनि के हमरा माथा पर बोझ बनि गेल छलक। एना नहीं करबाक चाही। ताहि दुआरे कहै छी अपने सबके विवाह शादी कहै छी तऽ अपने बलबूते पर करू आ अपना कनिया के देख रेख अपने हिसाब से करियौ, अपना अथी पर बल पर, ई नहि कि सासुर के बले पर। ताहि दुआरे जेहन हमर दामाद केलक ओहन काज अपने सब नहि करब, नहि करब। जाइ छै ठेला वाला के दऽ अबै छै वापस।